धऽ देलकै इने बर्तन धो लऽ कऽ आ ओन्ने के बाड़ी में फेंक दिए। बाप रे बाप, आ बाजबै तऽ लगतै केकरो बेटी पुतोहु अंगना मे के पानि उझलै छै आ देखै बौगी। ला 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 अबरी के छठ हम नहरे में मनाइब। उठू न उठू न माइये समय कार गेलियन की ई की बाजि रहल छी अहाँ? मतलब कि हमर खुशी देख आगि लागि गेल देह मे। हमरा के लागत ई कोन गीत भेलै? कहलहुँ ई अंगना में देखियौ तऽ बर्तन धो कऽ आ एना के जे ई पानि लगबै छै। अच्छा अच्छा ओ सुखि जेतै रौद मे। सुनू ने हमर भाय आबै छै, हम जाइ छियै अबरी के छठि नैहरे मे मनेबै। पागल भेलियन, एतऽ जे छठि करै छै से के जे छै से करतै? एकर तऽ दिमाग खराब यऽ, नहि राखि के जेबियै। हमर कथी दिमाग बाप रे बाप, एहि बेर के छठि देखबै तऽ घाट पर बहुते सजावट भेलै हन, मूर्ति आर बनलखिन हन छठी मैया के। अच्छा ठीक छै, ओ तऽ एतऽ ने बनलै, ओतऽ हमर सहेली संगी सब आबै छै, हमर माय छठि करै छै, हम वएह खातिर भायके बजा लेलियै, हमर भाय आबै वाला छै, आ ओकर बाद हम चलि जेबै ओतऽ नैहरा मे छठि मनेबै, बुझलियै? सुनू ई जे छै से मजाक आर मस्ती आ ई जे छै से नहि रंग रभस वाला हमरा नहि नीक लगैया। मजाक नहि करै छियै माइये, अहाँके कसम कहै छी, हमर कसम कहै छी, हम मरि जाइ। बज्जर खसै एक तऽ तोरा जे छै से बिना कहले ई कोन मतलब भेलै? एक तोरा भाई के जे अपने उने अइते बिदादी करा के लोते, ओहि माय के जे छै से तोरा एको रत्ती नहि समझायल जाइ छौ तोरा जे गे माय तऽ हमरा अपने जे छै से छठि भऽ रहल छै, हमरा दोसर तेसर कोइ करनाहार छै आ केना के जे छै मतलब से कि अगर नहि बतैती या चुपे चुपे चलि जैती तऽ? ओ यानी कि घर के गार्जियन तू छै, तू चुपे चुपे चलि जेबही। घर के आइ बेर के गार्जियन छठि जे छै से तू नैहरा मे मनेबही, ई भऽ नहि सकै छै। लोक छठि पाबनि मे बेटी पुतोह के अपना घर आनै छै, जे सब पेन ओढ़ि कऽ सहि सवरि कऽ घाट पर जाइ छै तऽ कतेक नीक लगै छै। आ हाथ जखन उठबै छै तऽ पारन दिन औकरी लऽ कऽ आ पुतोहु के आँचर मे दै छै। ई बतबू तऽ एते दिन से हम नहि रहियै घर मे पुतोहु बनि कऽ तऽ केना छठि मनबै रहियै? आ आइ एलियै तऽ हमरा कहै छियै कि जे औकरी दै छै, ई दै छै। कनिया जखन नहि रहै ने तऽ हमरा के जा साउस करै वाला रहै तऽ साउस करै छलखिन, आ हम जहिया जहिया जे छै से अगर अनदिना नैहरो चलि जाइए तऽ छठि मे कहियो नैहरा नहि जाइए, सब दिना जे छै से एतऽ रहियै। हमर साउस जे हाथ हम उठबै कुछो नहि छलै। जानै छी, हमर भाय आबैया, हम सामान तमान के पैक कर लेलियै, बुझलियै? हम जाइ छी। ओ यानी अपना मन के मौजी आ सएह कहैया हमरा भौजी, से नहि हुआ देबो से कहि देलियौ हन। आबऽ दही। ई बतबू ने से किया नहि देबै? लोक के पुतोह बेटी नहि जाइ छै नैहरा ससुरारि, आँय? अगर हम इएह बात रहै आ बुढ़िया अहाँ आगि लगेबै आ हमरा अथी खुशी पर पानि फेरबै, हमरा पता रहै, मन मे पागल छै फुटकै रहै कनिया। भोरे सँ। अगर ई बात छै पहिले सुनू, ठंडा दिमाग सँ सोचू, अगर नैहरे जाइके यऽ ने तऽ पारन दिन चलि जाउ। अहाँ जे छै हम से कोनो नहि चटका कहियो, हम पूरी आर आइ बना देम आ तकर बाद जे छै से जे बहुत अथी छै तऽ पारन दिन हमरा आबि आगि जायब, लागल मायके। बजर खसे पूरी तूरी मे, हम अहिना जेबै, हम पूरा तैयार छी आ सामान पैक कर लेलहुँ, बस हमर भाय आबै हम चलि जायब, हम अहाँके एको गो बात नहि सुनब। भैया के भैया हँ। मौगी लगै छै कि एते उत्ता ताहुल भऽ गेलै, मौगी बात नहि समझि रहल छै। तऽ अहाँ हमर बात समझै छियै? हमर दुख सुख मे साथ दै छियै अहाँ? आँय? कथी कथी तोरा कोन दुख भेलौ जे तोरा साथ नहि दै छौ? अखनी हम खुशी खुशी जाइ रहियै तऽ कहतियै हँ ठीक छै, अगर अपन बेटी मानतियै बेटी जकाँ तऽ कहतियै हँ जाउ आ चलि आयब खुशी खुशी। से हम करै जा रहल छियै। छियै दूरा पर, बुझलिही? एक बेर जाइ छै जे गोबर ठोकै लए लऽ कऽ चौरी, गाय लेकिन मे- भाय एतौ तोरा एकदम नहि जाइके छै। आ ई जेबै। अगर अगर जेबै हम। टटीबा लऽ कऽ गेलै तऽ हम घर मे टंटा मचा देबै। टंटा की अहाँ की मचेबै? हम टंटा मचा कऽ डंडा गाड़ि कऽ एतऽ से चलि जायब। अच्छा एहि बेर के छठि तू नैहरे मे मनेबही? हँ। एहि बेर के छठि हम ससुरारि अपन मे नहि घरवाला मनेबही? के पिछले अथी कहि देलियै रऽ, पिछले हफ्ता जे हम जेबै नैहरा मे छठि मनबै। खबरदार, हमर बेटा के कहै छै, हमर बेटा ओहन नहि छै, हमरा हरदम कहैत रहै छै माय तू जे कहबी से हेतै। जखन जे छै से हमर ससुर आबै सार आबै बिदागरी करै लए तऽ लोक नहि, कोनो ई पाबनि बात तिहार होइ तऽ ओहिमे नहि जैतै हमर ई घरवाला। बतबू ने, अहाँके बेटा कहैया माय जे कहबी से करबै। हँ। आ अहाँके बेटा हमरा लग जे आबैया, हमरा लग जे सुतैया बैठैया तऽ पूछि कऽ अहाँ से सुतै बैठैया। ई घिनौनिया के लाश समझ बनि जाय रे मैया। लाश टोला मोहल्ला के लोग जे सुनतै तऽ की कहतै? आँय जे केहन की ललमुनिया के कहतै? पुतोहु छै। नहि ठीके तऽ कहै छै, काल्हि के बच्चा हमरा पैदा करतै तऽ कहतै कि माय के बच्चा पैदा करियौ कि नहि बच्चा करियौ? खसै के बाप रे बाप, धौ, ई मौगी के लगै छै। और खा- तब आगि लागि जाइ छै, बदल लागि जाइ छै। सुनू एतऽ बहुत बात हो गेलै, बहुत नौटंकी भेलै, सबटा बात जे छै सुनू। ओहिना तऽ लोक सबसँ चुटकी लै छै, जतेक घरमे शान्तिसँ रहै छै मिल कऽ रहै छै तते लोकके जे छै देख कऽ अहाँ देख पड़ोसी शान्ति से जरै छै। रहै लए देबे नहि करै छियै, हमरा चाहबे नहि करै छियै घरमे शान्ति चुपचाप बनल हम रहै। आबै छी जाबे दूरा पर, अहाँ जे छै से खाना पीना बना लिअ। खाना आ पीना? आयब अहाँ ओतऽ दूरा पर कथी लिअ। खाना पीना? नाश्ता बना देलियै, तऽ बुझलियै? बना देलियै तऽ अहाँ जल्दी हँ। से घर लगा दियौ दूरा पर। खाली भात बनबै के छै तऽ भात अहूँ बना लेब, अहाँके हाथमे गुनाठी रोगाठी नहि ठीक छै, लागल यऽ। तऽ हम बनबै छी तऽ ले ढोल आ जो भैंसी के सानी पानी आर लगा दिहा, गोबर ठोल लऽ कऽ आ नहर पर जाकऽ ठोकि दिहा। ई बतबू तऽ हम सब काम काज करै छियै, लेकिन आइ हम तैयार छियै नैहरा जाइ लए। त आइ की हम काज करबै अइबै त करबै फेर यानी गोबर हम जेबै ठोकैला तू जेबही नैहरा ना अइबै नैहरा सब त ठोकबै छठि करि कऽ खबरदार जा नहि सकै छी तू हम आबै छी दूरा आइ देखै छी किया ना नहि जा सकै छियै आइ देखियौ तमाशा देखियौ आइ गाममे घिनबै कि टोलामे घिनबै मैया क्या गो दिने बचलै छठि के हम कहलियन कि जे जाइ छी आब एतऽ एकदम हमर खुशी देखले नहि जाइ छै बुढ़िया लागै छै कि नौटंकी करैत रहै छै 24 घंटा एते दिन सँ छठि के सबटा जे छै से लालपुर वाली के चाचर के सबके गहूम कुटा रहल छै कुटू मे अथी कुट दियौ मशीन जे छै फुसना के मशीन धोइ अच्छा फुसना फुसना करै छै गहूम कुटै छै हम कुटि दै छी ने गहूम बढ़िया से मजे मजे से अथी करबै आ छठि मनेबै देखियौ हम की करै छी नहि करै छी आइ आबै लए दै हमर भाय के आइ जेबै तऽ जेबै अहेंके बात गहूम जल्दी बीछ कर रख आ ओकरा जे छै से कुटि कऽ एते दिन बात अहाँके सुनलू या आब नहि सुनब आब आगि लगा देबै घरमे बचल है सुनू ये जब हमर खुशी ओतऽ छत पर से राखल छै झोरा में कनि धान खरना ले से कनि ओ कुटि लेबै अच्छा कुटि दै छी बैठल रहू सामान 24 घंटा की भेल पाबनि पूजा में अहाँ भनकैत रहै छी कुछो बात भेल की भनकैत नहि रहै छै ई बतबू अच्छा कहलू कि से गेहूँ आर समाट आर धलियै कुछो नहि करने छियै बुझलियै बुढ़िया कहै रहै कुटै लए काटै लए हम देखियौ तैयार से यार छियै नैहरा जाइ लए बुझलियै सोचलियै अबरी के छठि नैहरे मे मनेबै पगला आर गेलियै नैहरा जेबै छठि मे आ बतबू एहिमे पगलाबै के की बात छियै आँय लोग तऽ छठि ससुरारि मे मनबै छै कि से सब सुखी सम्पन्न रहै नैहरा नैहरा जब माय बाप बियाह कर दै छै ने तबे की कहै छै से बेटी के नैहरा से नाम निशान उठि जाइ छै ओ तऽ माय बाप रहै छै ने तब तक नैहरा रहै छै उधर ओ अहाँ सोचै छियै बुझलियै आइ काल्हि के युग जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै लेकिन हमर सहेली सब सबटा छठि मे ओतऽ आबै छै हमर माय छठि करै छै हमर नहि जेबै तऽ केना हेतै सहेली सब अहाँके आबैया ने तऽ जिंदगी भर सहेलिए सब कुंडबै कुमार में तऽ सब दिन सहेली संग में रहती अगर वएह बात रहत बाप के कहतियै नहि बियाह करै लए एना होइ छै आँय तऽ अहाँ सहेली सबसँ नहि जाइ छियै भेटै लए देखियौ हम जाइ छियै ने अहाँके साउस अकेले यऽ ने ननद यऽ कम से कम एगो दियादनियो आर रहत तब ने अहाँके साउस के सपोर्ट करत तें ने साउस अहाँके मना करैया सपोर्ट के बात ठीक छै अखनी हट्टा खट्टा छै जर जमान छै अपन करि लेतै बुझलियै एना थोड़ू होइ छै आ ई बतबू तऽ अगर ई बतबू माय बाप बियाह करि दै छै तऽ नैहरे मे रहै बेटी ई ससुरारे मे रहै बेटी नैहरा नहि जाय अहाँके साउस ओहन हट्टा खट्टा यऽ अहाँके साउस से ज्यादा हमर साउस हट्टा खट्टा छै तब ओ कुछो नहि करै छै अहाँके साउस तऽ लोक के सपना देखियौ लोक के सपना रहै छै कोई भी साउस के सपना रहै छै कि हमर पुतोह एतै ने तऽ हमर पुतोह सब कुछ करतै हम खाली हाथ उठेबै लोग दू दू दिन सहल रहै छै छठि मे ओकरा सब कुछ हेतै नहि तऽ सहल रहै तऽ ओ अपना लए करै छै ने हमरे लए करै छै एना थोड़ू होइ छै अहाँके घरे वाला गछल हैत कि ससुरे गछल कुछो खातिर तऽ फेर गछल धर अहाँ की की लै लए एलियै रऽ जौन हमर भाय आबै छै अपने टेंशन यऽ बुढ़िया कतऽ कहाँ गेलै अहाँके भाय आबै लै लए अहाँ चलि जेबै हँ हम जेबै माय तब अहाँके साउस छठि केना करत की जाने केना करतै नहि करतै जाम ओ अपन जाने हम नहि एना बेमतलबी के इंसान छै जकरा सास ससुर से घर वाला से मतलब नहि रहै छै उ एना बेमतलबी अहाँके घर दुआर से मतलब यऽ सास ससुर से यऽ ने हमरा सब से रहू आराम से हमरा जिंदगी में हमरा घर में दखल नहि दियौ आ जे चीज लै लए एलियै अखनी हमरा पता नहि छै बुढ़िया आयत तऽ बुढ़िया से मांगि कऽ लए जाउ हम वएह आयल पुछलियै कि से गेहूँ तेहूँ कुटलकै एते तऽ एतऽ कुटै तऽ एते लाबि कऽ कुटि लेबै आब देखै छियै अहाँ ओने मुँह फुला कऽ अलग नहि दै छियै अहाँ बुढ़िया कतऽ इहो पता नहि छै बुढ़िया के रिक्स नहि लेने छियै बुझलियै जाउ खोजू गाम में कतऽ गेलै नहि गेलै आ तब मांगबै जाउ अगर नहि हैत ने तऽ की कहै छै अहाँके साउस आयत ने तऽ कहि देबै कि सब गाम वाली पुतोह आर उखड़ी नहि हम एहिठिना बैठल रहबै अहाँके खबर पहुँचाबै लए हम अपन नैहरा जाइ छी कहलू ने कए बेर कऽ कहब गै माय एकरा की भए गेलै पाबनि के बाद लोग नैहरा जाइ छै दिमाग के घसकल जाइ छी हमे भैया बाप रे गोर लागै छियौ अरे की करियौ टेम्पू कना लेट भए गेलै फोन करले जल्दी ई कथी लए केलौ मिठाई मिठाई सॉस खातिर गै माय भक बुढ़िया खातिर कथी लए मिठाई लेलौ लए लेलियै की करियै एगो सॉस छौ तऽ की कोनो दूगो तीन गो सॉस छौ एगो छै लए लेलियै ई मिठाई तिठाई के बात छोड़ हम की जाने कतऽ गेलै लड़ि कऽ कहै छै कि नैहरा नहि जाइके छै किया जाइ छै कहली किया हमरा छठि छियै हमरो नैहरामे कोइ नहि छै हम कहलियै सुनबे नहि करै छै बुढ़िया लड़ि कऽ गेलैया कतऽ कहाँ निकललै अखनी तुरंत अच्छा आबऽ दे हम समझेबै कोनो बात नहि छै हम पूरा तैयार छियै देखियौ पूरा रेडी छियै कपड़ा तपड़ा सब पैक कर लेने छियै कहिनो करि कऽ समझाबऽ अच्छा आबऽ दिन आबऽ दिन समझबै हाली तनी राखि दी तो चलऽ ने कनि खा पी लिअ अरे ठीक छै खाय लए बनल छौ से हँ बनल छै आबऽ कुटलकै गहूम की नहि कुटलकै चलऽ जल्दी माँ जी खुश रहू मर अहाँ एलियै और ई बैग लऽ कऽ कतऽ जा रहल छी बहिन के लग? अहाँके नहि कहलू रह जे भैया आबै छै बुझियौ बौआ ई पहिले कहू बिना कहले सुनले अहाँ जे छै से टबकि गेलियै बहिन के लै लए कोई बात नहीं, बेटी तो हरदम नैहरा जाइला नैहरा ससुरा रहबे करै छै, आइ निकालि जेबे करै छै। लेकिन एगो उचित अहाँके लागैया जे छठि पाबनि छै, कए गो दिने बचलै पाबनिके, अखन सबके जे छै बेटी पुतोहु हँस खेल कऽ जे छै खरनाके धान कुटलकै हन, फेर जे छै से पाबनि लए गहूँम सब कुटि कऽ धोक धा कऽ गहूँम कुटि कऽ सुखै लए दै छै। हमरा पता है, एकरा हम कहि कऽ गेलियै देखियौ कतौ कुछो केलकै बिलाइ जकाँ रास्ता काटबै। हमरो अबरी छै ने माय कहलकै अबरी दए के लाय आते, अबरी जाल दियौ आ अगला साल से मनेतै, अबरी आर जाल दियौ ने की करबै। अहाँके कथन ठीक यऽ, लेकिन एगो अहाँ अपना दिलसँ सोचियौ, दिमाग अहाँ लगाइयौ जे एतऽ तऽ हमरा कोइ नहि छै करैवला, हम अकेले छियै। आ ओहर तऽ ओतऽ अहाँके जे छै से माय पाबनि करैए, अहाँके घरवाली यऽ सम्हारैवला, आ तऽ ऊपरसँ अहाँके बहिनोके लऽ कऽ जाइ छियै, ई उचित लगैए? की बतबू तऽ हमर मायके जगह पर अहाँ भए कऽ देखू तऽ अहाँके मोह माया यऽ कि नहि यऽ? हमर खुशी पर की पहिले कहू जे पाबनि हम करबै, के हमरा हाथ बटेतै, के छिट्टा लऽ कऽ जेतै, के घाट पर जे छै साड़ी देतै, के हमरा जे छै से अरघ देतै उठा कऽ हाथ उठबै लए, के करतै? दोसरके पड़ोसीके कहबै जाकऽ? जियाजी तऽ आबिए ने रहल छै। सुनियौ, ओ जे छै से नहि आबै छै, नहि भेलै छुट्टी हमरा बेटाके, कंपनी नहि देलकै छुट्टी, छठिके बाद अयतै। हमरा तऽ कहलकै आबै छै। नहि अच्छा सुनू, अगर जीजे जी आबि जेतै रहए तऽ जे पुतोहु करनी करतै से हम बेटा करतै, हमरा घरके काम बहुत हेतै तऽ हमर बेटा छिट्टा लऽ कऽ चलि जेतै, ओतऽ जे छै से अरख लऽ कऽ हाथके देतै, एहिसँ बढ़ि कऽ तऽ किछु नहि करि सकै छै। 3 दिन 4 दिन के उपास होइ छै आ तब जे छै से अहाँ एलियै ने लऽ कऽ चलि जाइ छी, उचित भेलै? एगो पुतोहु के लोक नहि ससुराल। देखियौ तू घबराबै किया छी, कोनो बात के विचार होइ छै ने, विचार जे एना नाटक करैत रहै छै, बुझलऽ? नाटक नहि, देखी तोरो साउस ठीके कहै छौ, कोनो गलत कहै छौ? कथी ठीक कहै छै? एते बेचारी के के छै अकेला करे वाला? मैं चल मेहमान जियाजी चलो एलै ओ की करतै? छिटा लागि जेतै, मरदे वाला काम करतै ने, औरत वाला जे काम होइ छै घर अंगना पर पाबनि में अकेला समझ समझाइयो बौआ। हम अहाँके कहै छी जे नहि जाय देबै से नहि कहै छी, भऽ गेलै। अगर अहाँके जाइएके छै ने तऽ छठिके बाद आयब, अपन बहिनके 10 दिन मंदिर लए लऽ जेबै। हम कहाँ कहियो कहै छी जे नहि जाय देबै। ठीके कहै छी, केना तोहूँ मानी तोरा ससुरालमे करे वाला किछु तुहे टा एकटा छै करे वाली, ई कुछ दिन करते तब तोरा भार चलेतौ, तऽ तू सिखबी केना? जब साउसके देखबी तब ने सिखबी। आब कहियो अगर जे कोनो पाबनिमे कोनो केकरो कभी हाथ बटा देलक तऽ सब कहै अहाँ केहन छियै, एगो पुतोहुके नैहरामे बैठा देलखिन आ दोसरके बोलबै छै, लोक हमरा नीक कहतै? जानते छी दियादी आइ काल्हि के अपन दिया देखै छी कोनो हाथ बटाबै छै। एक काम कर ने, मानि जो एगो ने पारनमे लए जेबो, मायके जाइ छियै समझेबै, माय एना नहि होइ छै, तोरा पुतोहु छौ ओकरो ने पुतोहु छियै, शौक छै हमर पुतोहु शौकमे रहै, मानि जो ने की देखी अगिला बेर जे छै ने ओतै तोरा लए जेबौ, ठीक छै? अबरी पहली बेर छै तऽ मानि जो, आ सासु अकेले छौ ने, ठीक छै? हम अकेले कहि दै छियै अबरी, अगिला बेर अहाँ अपना बेटीके बजा लेबै, हम बहिनके ठीक छै बजा लेबै, ठीक छै ने? ठीक छै भैया, पारनमे एबो हमे लए जेबो, आओर जे भी हेतै तैयार भए कऽ रहियै। पारन जाय देबै ने माँ जी? जाय देबै, अहाँ आयब पारन दिन, हम जे विदागरी कऽ देबै, खुशी खुशीसँ कऽ देबै। जे होतै 2 4 5 दिन फेर रहियै, फेर अतै। देखी ई तोहर ससुराल। लेकिन माँ अहाँ जेना कहै छियै तेना हम करै छियै, लेकिन हमर बात एकोटा नहि मानै छियै। हम सब मानै छी कनिया, अहाँ झट सना के उखड़ि समाट सब धो दियौ आ गहूँम कुटि लिअ आ सबटा सुखै लए दऽ दियौ, तब एते धानो कुटि लेब। जे भी छै पर पानि कर, हमरो तब जाइ छी, कथी लए हम ओते लेट करबै? आइ रुकि जा ने, काल्हि जियौ। आइ रुकबै तऽ फेर ओतऽ बहुत काम छै ने, बुझली ने? सुन ने, कनी जाके घाट ताट बना देतियै ने हमरो आरके ओहिठिना नदी में। हँ यौ बौआ, नहि कोइ छै। कहलहुँ कि जे हँ देखियौ आइ एकर ससुरो तऽ पंजाबमे छुट्टिए नहि देलकै, अहाँके जीजो जी खाली घाट के चलू ने, हमे चूल्ही पारै लए तऽ फेर छठि पड़ैते ने, तऽ ओतै हम माटियो लऽ लेबै आ अहाँ जे छै से ओतऽ हम बता देब, ओतऽ कनि घाट बना कऽ खाली घाट बना दिअ, चलि जियौ। ठीक छै, कोदारि लिअ, चलू। छै दूरे पर छै, छिट्टो आर छै। कनिया अहाँ गहूँम के अथी करू, पाबनि के सुखै लए दियौ कुटि कऽ, चलू बौआ दूरा पर छै, ओतै कोदारि छै, सब चीज छै, अहाँ घाट बना लेबै, अहाँ माटि लऽ कऽ चलि एबै, चूल्ही बना दै छियै, साँझ तक हमहूँ निकलि जायब। हँ चूल्ही पारि लेबै, चलू।